नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल आदित्य आर्ट्स क्लासेज में। आइके जे क्लास अछि जानबे अहाँ सबके मैथिली के एग्जाम होयवला अछि। अहाँ सब एहि वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखू। अहाँ सबके एहि वीडियो में से अहाँके अधिक से अधिक क्वेश्चन आयत। जानबे हम जे छै आइ अहाँके एहि सेशन में जानबे एहि सेशन में अहाँके हम 300 most V I M C Q question करबै। अहाँ सब पूरा पूरा क्वेश्चन 2-3 बेर अहाँ बार बार रिविजन कऽ के देख लै छियै तऽ याद रखियौ अहाँके 100 के 100 इएह सेशन में से अहाँके पूरा के पूरा टकरायत। यानी कि हम 3 भाग में अहाँके हम 3 गो पार्ट्स में हम वीडियो लऽ कऽ आबि रहल छी, क्लास दऽ रहल छी। अहाँ सब जे छै तीनू पार्ट्स के बढ़िआँ से देख लेब, ठीक छै। और जे सब अहाँ सब पहिले बेर चैनल पर एलहुँ हँ सब्सक्राइब कऽ लिअ, ठीक छै। तऽ सब्सक्राइब जहिना करबै तऽ नेक्स्ट पार्ट से भी अहाँ सबके चलि एतै। यानी कि 10 तारीख के अहाँ सबके एग्जाम छै ने मॉर्निंग शिफ्ट में। आइ आइ अहाँके सबके 10 तारीख के एग्जाम छै मॉर्निंग शिफ्ट में। एहिमे से अहाँ सबके ध्यान देबै, सबसे भी वी I question सब हम चुनि कऽ लेलहुँ हँ, सीधा सीधा अहाँ सबके एग्जाम में टकरायत, ठीक छै। यानी कि 3 गो पार्ट रहत, प्रत्येक पार्ट में हम 100 क्वेश्चन करवा रहल छी। तऽ अहाँ सब वीडियो के शुरू से अंत तक जरूर वॉच करब और वीडियो के लाइक कऽ दियौ। जे पहिले बेर एलहुँ हँ सब्सक्राइब केना नहि भूलियौ, ठीक छै। तऽ हम शुरुआत कऽ रहल छी पहिल क्वेश्चन से। पहिल क्वेश्चन अछि धनबै, पहिल क्वेश्चन अछि धनबै, सीमक लत्ती, सीमक लत्ती रचना अछि। सीमक लत्ती छै अहाँके रचना छी उषा किरण खान के। एहिमे छै उषा किरण खान, बी में गोविंद दास, सी में भीमनाथ झा, डी में भाग्यनारायण झा। सबसे पहिले अहाँ सब लाइव में फटाफट जुड़ि जाउ, ठीक छै। और अपना मित्र दोस्त सबके सबके साथ शेयर कऽ दियौ, जैसे हुनका सबके पता चलि जाय क्लास शुरू भऽ गेल अछि। 3 गो सेट, ध्यान में 3 गो सेट अछि। अहाँ सबके 10 तारीख मैथिली के जे एग्जाम छी, एग्जाम के लेल यानी कि आइ के एग्जाम के लेल बहुत महत्वपूर्ण सेशन अछि। अंतिम बेर अंतिम प्रहार कहि सकै छी और हमर ई अंतिम आशीर्वाद अछि अहाँ सबके लेल। जाउ बढ़िआँ से बना कऽ आउ दनादन और बतायब जे अहाँ सब कते मैथिली में सही भेल, ठीक छै। तऽ क्वेश्चन छै सीमक लत्ती के रचनाकार अछि जानते छियै उषा किरण खान छी, तऽ 1 के भऽ जेतै अहाँके ए। क्वेश्चन नंबर 2 अछि प्यारे बच्चे सब, ध्यान देबै। तऽ लाइव में के जुड़लो हन यौ, ध्यान देबै। तऽ लाइव में कुछ बच्चा जुड़ल छथिन, बहुत बढ़िया। गुरुशंकर सब, आ करण, साईराम, काजल, सब बच्चा सब लाइव में जुड़ल रहू, शुरू से अंत तक देखियौ। बढ़िया से काजल बढ़िया से एग्जाम दे के छै आइ, ठीक छै। जानकी प्रणय के रचनाकार के अछि, जानकी प्रणय के रचनाकार के अछि तऽ अहाँके लाल दास के, लाल दास। क्वेश्चन 3 अछि अहाँके दुर्गानाथ झा सदृश रचना अछि। दुर्गानाथ झा सदृश रचना में से कोन छी? देखियौ ऑप्शन 4 गो छै, 4 गो ऑप्शन रहत, मुदा अहाँके सही सही बनाबैके अछि। दुर्गानाथ झा सदृश रचना में से कोन छी? तऽ मैथिली साहित्य में नचारी, ललका पाग नहीं हेतै, ओवरलोडो नहीं, बाबी नहीं, की होतै अहाँके सी। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके बाल लीला कविताक रचयिता छथि। तऽ बाल लीला जे कविता छै के रचनाकार के छथि? मनबोध, गौरीकांत चौधरीकांत, मार्कंडेय प्रवासी, ललित नैयो के छै? तऽ मनबोध के, मनबोध। क्वेश्चन नंबर 5 अछि अहाँके राजकमल चौधरी रचना छनि। राजकमल चौधरी रचना में से कोन छियै? ललका पाग छी। कोन छी? ललका पाग। 5 के अहाँके डी भऽ जायत। चलू 6 पर विद्यापति वंदनाक रचना छै। विद्यापति वंदनाक रचना में से कोन छी? गोविंद दास, काशीकांत मिश्र, मधुप, आरसी प्रसाद सिंह या मंतेश्वर झा। यानी 6 के उत्तर भऽ जेतै अहाँके गोविंद दास के भऽ जेतै। यानी विद्यापति वंदनाक रचना के केने छै? अहाँ गोविंद दास केने छै। के यौ? गोविंद दास। तऽ काजल शुरू से अंत तक पूरा क्लास कऽ लियौ, बढ़िया नंबर अहाँ आयत, ठीक छै। शुरू से अंत तक। ललितक रचना छनि बाबी, ओवरलोड, रूना या अधोगति। ललितक रचना अछि अहाँके तऽ 7 के उत्तर भऽ जेतै अहाँके बी, ओवरलोड। प्रभास कुमार चौधरीक रचना छनि। प्रभास कुमार चौधरीक रचना में से कोन छी? बाबी, सीमंतनी, ओवरलोड या हाथीक दांत। 8 के उत्तर भऽ जेतै अहाँके ए, बाबी। प्रभास कुमार चौधरीक रचना अछि अहाँके बाबी। 9 मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा रचना छनि। मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा रचना छनि। ध्यान देबै तऽ केकर? तऽ भीमनाथ झा के। केकर? भीमनाथ झा के। 10 नंबर सोहर कविताक रचनाकार छथि। सोहर कविताक रचनाकार छथि हर्षनाथ झा, राजकमल चौधरी, लाल दास या सोमदेव। तऽ 10 के अहाँके उत्तर की भऽ जेतै? 10 के राइट आंसर भऽ जेतै ए, हर्षनाथ झा। बहुत बढ़िया। खुशबू, अंजलि, काजल और लड़का सब बहुत सब जुड़ल छी, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। कृष्णा, शिवम, बहुत बढ़िया। मंतेश्वर झा के रचना अछि, मंतेश्वर झा रचना अछि अहाँके उठा कृषक के, उठा कृषक। चिन्गी कविता के रचयिता छै, चिन्गी कविता रचयिता के छै? लालदास, मनबोध, हर्षनाथ झा या काशीनाथ झा किरण। तऽ 12 के जे अहाँके उत्तर भऽ जायत धनवे कथी? चिन्गी के रचनाकार के छै? कोन कविता के? चिन्गी कविता के रचनाकार के छै? तऽ काशीनाथ झा किरण के, तऽ डी भऽ जेतै अहाँके उत्तर। 13 छै अहाँके बाढ़िक आक्रोश कविता के रचयिता छै? आरसी प्रसाद सिंह, उपेंद्र ठाकुर, मोहन गोविंद दास या सोमदेव। तऽ 13 के जे अहाँके उत्तर भऽ जायत ए, यानी कि आरसी प्रसाद सिंह। बाढ़िक आक्रोश कविता रचयिता के छै? तऽ आरसी प्रसाद सिंह। 13 के अहाँके आंसर ए भऽ जायत, ठीक छै। 14 भाग्य नारायण झा के रचना अछि, भाग्य नारायण झा के रचना कोन छै? ओहिमे सँ जानबै भाग्य नारायण झा छै लिखने किनका बारे में? डॉक्टर सर सी, यानी कि डॉक्टर डॉक्टर वेंकट रमन के बारे में लिखने छै की के भाग्य नारायण झा, यानी doctor sir C V Raman के बारे में। 14 के ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 15 पर चलू। वर्ण रत्नाकर रचनाकार छथि विद्यापति, ज्योतिश्वर, गोविंद झा या राजकमल चौधरी। तऽ 15 के भऽ जेतै अहाँके ए, विद्यापति, यानी वर्ण रत्नाकर रचनाकार के छै? तऽ 15 के उत्तर के भऽ जेतै अहाँके ए, विद्यापति। भऽ जेतै अहाँके 15 भऽ जेतै ए, ई छिपल देखै छी, ई ए हैत, विद्यापति नहि हेतै। ठीक ने? की भऽ जेतै अहाँके 15 के? एतऽ ए नहि छै, ई नहि हेतै, बुझलियै? अहाँके ई भऽ जेतै ए, यानी ज्योतिश्वर। अबुल फजल लिखने छथि, अबुल फजल कोन लिखने छै? तऽ आयन ए अकबरियन, ए भऽ जायत। 17 जलाशय के अर्थ की होइ छै? जलाशय के अर्थ मतलब होइ छै पोखरि, जलाशय के अर्थ की होइ छै? तऽ पोखरि होइ छै। 18 पैजनिया के अर्थ होइ छै पनही, पैजामा, पुआर या घुंघरू। तऽ पैजनिया के अर्थ की होइ छै? तऽ घुंघरू होइ छै। की होइ छै? घुंघरू। 18 के भऽ जेतै अहाँके डी। 19 विद्युलता के अर्थ अछि बिहारी, बिजलौका, थाल कादो या दुर्गम। विद्युलता के जे अर्थ होइ छै तऽ अहाँके बिजलौका। की होइ छै? विद्युलता के अछि आकाश में बिजलौका जे चमकैत रहै छै। विनियोग शब्द के अर्थ की होइ छै? विनियोग, विनियोग, विनियोग मतलब जानै छियै, अगर अर्थशास्त्र में अगर पढ़बै तऽ मतलब विनियोग मतलब लेन देन केनाइ, मुदा मैथिली में विनियोग मतलब उचित काज में लगायब, यानी कि डी भऽ जायत। की अखन तक जे सब वीडियो के लाइक नहीं केलियै हन, सबसे पहिले फटाफट लाइक कऽ दियौ, और जे सब्सक्राइब नहीं केलहुँ हन चैनल के, जे नहीं केलियै हन ओ सब्सक्राइब भी जरूर कऽ लियौ। हर्षनाथ झा के नाटक अछि 21 के, तऽ ए सॉरी उषाहरण खान के नाटककार छथि, तऽ हर्षनाथ झा 21 के ए भऽ जायत। 22 नंबर बच्चा जन्मक समय गाओल जाइत अछि, जखन बच्चा के जन्म के बाद कोन गीत गाओल जाइत? 22 के भऽ जेतै अहाँके कथी? बी सोहर। कथी? बी सोहर। 23 अछि अहाँ कनक शब्द के अर्थ अछि, कनक शब्द के अर्थ अछि, तऽ कनक के अर्थ होइ छै अहाँ कथी? सोना। कथी? सोना। 24 अछि अहाँके परस शब्द के अर्थ अछि, परस शब्द के अर्थ अछि, परस के शब्द के अर्थ की होइ छै? तऽ अहाँके स्पर्श। परस के अर्थ भऽ जेतै अहाँके स्पर्श। 25 नंबर लालदास रचित नाटक के नाम अछि, लालदास रचित नाटक के नाम की छै? सावित्री सत्यवान। सावित्री सत्यवान। क्वेश्चन नंबर 26 अछि रमेश्वर चरित्र मिथिला रामायण रचयिता अछि चंदा झा, लालदास, विद्यापति, गोविंद दास। तऽ 26 के भऽ जेतै अहाँके बी, लालदास। राजा दशरथ कतऽ के राजा छलाह? 27 नंबर के जानते छियै राजा दशरथ कतऽ? अयोध्या के, जनकपुर के, पंचाल देशक या विराटनगर के। तऽ जानते राजा दशरथ छै अहाँके अयोध्या के राजा। की कतऽ के? अयोध्या के राजा दशरथ रहे, अयोध्या उत्तर प्रदेश छै ने, ओतऽ के राजा। अवाक शब्द के अर्थ की होइ छै? बजक बाजब बंद भऽ जायब, एहिमे हल्ला करब, सीमे सुनैत देरी, खिसियायब या तंग करब। जानबै तऽ अवाक शब्द के अर्थ की भऽ जेतै? तऽ अवाक के अर्थ भऽ जेतै अहाँके बाजब बंद भऽ जाय, यानी ए भऽ जेतै। 29 चंदा झा गाम चंदा झा के गाम से कोन छै? 29 नंबर के चंदा झा के गाम कोन छै? तऽ अहाँके पिंडारूख छै। 29 के सी भऽ जेतै। 30 खग मृग उदाहरण अछि। खग मृग उदाहरण अछि कोन समास के? द्वंद्व समास, द्विगु समास, तत्पुरुष समास या कर्मधारय समास। खग और मृग जे छै अहाँके कर्मधारय समास, यानी कि 30 की होतै अहाँके डी। 31 शतानंद शब्द के संधि विच्छेद होत। शतानंद शब्द के संधि विच्छेद की होत अहाँके सतजोड़ आनंद, यानी ए भऽ जाता। 32 पीताम्बर शब्द उदाहरण अछि। पीताम्बर शब्द उदाहरण अछि अहाँके बहुब्रीहि समास के। मिथिलेश शब्द के संधि विच्छेद अछि। मिथिलेश के संधि के मिथि जोड़ लेश, मिथिला जोड़ ईश, मिथिलेश, यानी कि 33 की होतै अहाँके बी, मिथिला जोड़ ईश, मिथिलेश। 34 अछि अहाँके गंगा गीतामृत पोथी रचना छथि। 34 नंबर के गंगा गीतामृत पोथी रचना छनि, केकर रचना छनि? तऽ काशीकांत मिश्र मधुप, यानी ए भऽ जायत। 35 नंबर मृतिका शब्द के अर्थ होइत अछि। मृतिका शब्द के अर्थ होइ छै अहाँके माटि। कथी? माटि। 36 चीवर शब्द के अर्थ होइत अछि। चीवर के अर्थ होइ सन्यासीक वस्त्र। कथी? सन्यासीक वस्त्र। 37 आगिक छोट छिन एक कोनकी के कहल जाइत अछि। आगिक छोट छिन एक कोनकी के कहल जाइत अछि तऽ अहाँके चिनगी। कथी कहल जाइ छै? चिनगी। 38 जकर क्षय नहि होइत अछि कहल जाइत अछि। जकर क्षय नहि होइत अछि कहल जाइत अछि तऽ अहाँके अक्षय। कथी? अक्षय। धधरा लाल जे घर के क आलोकित एतय रिक्त स्थान में होइत अछि। 39 के धधरा लाल तऽ विशाल। कथी? विशाल। 40 अवज्ञा शब्दक अर्थ अछि। अवज्ञा शब्दक अर्थ अछि आदेश पालक नहि करब, नहि छै आज्ञा। आज्ञा मतलब कि आदेश पालक पालन करब, अवज्ञा मतलब कि आदेशक पालन नहि करब, यानी 40 के ए भऽ जेतै। 41 भुवनेश्वर सिंह भुवन के कृति अछि। भुवनेश्वर सिंह भुवन के कृति अछि असाध, प्रेरणा पुंज, अगस्त्यनी, चंद्रग्रहण। भुवनेश्वर सिंह भुवन के कृति अछि। 41 के बचत अहाँके ए अषाढ़। 42 मार्कंडेय प्रवासी के वृत्ति छलनि। मार्कंडेय प्रवासी के वृत्ति कोन छै? मतलब ओ काज की करै छल? तऽ मार्कंडेय प्रवासी के वृत्ति छल, काम काज छल पत्रकारिता, यानी पत्रकार छल। 42 के बचत अहाँके ए। 43 मंतेश्वर झा के कृति अछि आषाढ़, कियक चुप अछि वसंती, राधा विरह, कृष्ण जन्म। 43 के बचत अहाँके बी, कियक चुप अछि बसंती। घट घट में वासी ब्रह्मा एक हो भान से अनेक एतय रिक्त स्थान की हेतै? घट घट में वासी ब्रह्मा एक की छियै? 44 के यानी कि विद्या छै, यानी घट घट में वासी ब्रह्मा एक भान विद्या से अनेक, यानी कि बी भऽ जेतै। क्वेश्चन 45 ठठी शब्द के अर्थ होइ छै हिंसा, कंकाल, भगल या इच्छा। 45 के ठठी की होइ छै अर्थ? दीपमाला बतैयौ अहाँ। कंकाल, हड्डी। फटाफट, ठठी शब्द के की होइ छै? तऽ कंकाल। कथी? कंकाल। तऽ 9 मार्च और 13 मार्च शुभ दिन छै। कियो 9 मार्च वाली सब निमंत्रण छै ने? 9 के और 13 के। प्रभास कुमार चौधरी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि कथी पर? प्रभासक कथा पर। प्रभास कुमार चौधरी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि प्रभासक कथा पर। की याद रखम? कै मार्च? 9 मार्च। 9 मार्च शुभ दिन छै। ताहिके बाद 13 मार्च सेहो ने यौ शुभ दिन छै ने, 3 दिन 2 दिन ओहि दिन के निमंत्रण छै अहाँ सबके। कतऽ के? अमता के निमंत्रण छै 9 मार्च के दू जगह, अमता और नोडेगा। 13 मार्च के कतऽ? 13 मार्च के अमता के निमंत्रण सबके। ठीक छै, जते वीडियो देख रहल सभे चलि जायब, चाहे मधुबनी दरभंगा हुए, हर जगह के सब पहुँचब। झामर शब्दक परिवाची अछि श्यामवर्ण, उजरी। बताउ, झामर शब्द के पर्यायवाची शब्द अछि 47 नंबर क्वेश्चन के अहाँके श्याम वर्ण। कोन वर्ण? श्याम वर्ण। 48। एक दंत कहल जाइत अछि तऽ एक दंत जे छै अहाँके गणेश जी के कहल जाइ छै। 48 के की भऽ जेतै अहाँके? 48 के एक दंत यानी गणेशक। तऽ निभा 9 मार्च कन्फर्म छै, लक्ष्मी 9 मार्च कन्फर्म, खुशबू 13 मार्च कन्फर्म। ठीक छै, चलू पूरा क्लास करू, दिन गिनू। जानबाक इच्छा रखनिहार के कहल जाइत अछि 49। जानबाक इच्छा रखनिहार के कहल जाइत अछि तऽ 49 की बोलते अहाँके बी, जिज्ञासु। कथी? जिज्ञासु। 50। मासु नहि, यानी कि मासु मतलब मांस, मांस, मांस जानै छी, मांस जकरा कहै छियै। मांस नहि खाय वाला की कहल जाइ छै? मांस नहि खाय वाला के मांसाहारी, निरामिष, वनवासी या शैव। जे मांस नहि खाय छै, यानी कि चाहे खस्सी के हो, मीट हो, जे भी हो, ओकरा कहल जाइ छै सेव। आ जे मांस खाय छै ओकरा की कहै छै? मांसाहारी कहै छै ने। मांस नहि खाय वाला की कहबै? तऽ सेव कहबै। ठीक छै निभा, की कहबै? सेव। तऽ काजल ध्यान देबै। आम शब्दक परिवाची अछि रसाल, रसभरी, अमिय, पट। काजल दोकठा ने। आम शब्दक परिवाची अछि 51 के। आम की भऽ जेतै अहाँके? रसाल, यानी कि ए भऽ जेतै। 52। व्यसन शब्द के, व्यसन शब्दक अर्थ अछि आदत, वस्त्र, पराजय या व्यंजन। तऽ 52 के भऽ जेतै अहाँके ए, आदत। निभा पूरा क्लास देखियौ ध्यानसँ, नहि ध्यान दै छियै 9 मार्च पर। खुशबू पूरा क्लास करैके बढ़िआँसँ। विपन्न कहल जाइत अछि विपत्तिग्रस्त के, धनिक के, राजा के या विप्रक के? 53 के। तऽ विपन्न कहल जाइ छै अहाँके विपत्तिसँ जे ग्रस्त रहै छै ने ओकरे, यानी ए भऽ जेतै। ठीक छै यौ ठेकेदार साहब। अन्हार शब्दक विपरार्थक अछि। अन्हार शब्दक विपरार्थक अछि 54 के तऽ इजोत। अन्हार के उल्टा की हेतै? इजोते ने हेतै। चलो निभा, अब तुम्हारे गांव में ठेकेदार जी आ रहे हैं तो रोड तो सब अच्छा हो ही जाएगा, पूरा अमता चमक जाएगा। सुकर्म शब्द के विपरार्थक होइत अछि। सुकर्म के विपरार्थक होइ छै कुकर्म। कथी? कुकर्म। सी। 56। दूत कहल जाइत अछि। दूत कहल जाइत अछि दूत भिखमंगा के, सारथी के, समधिया के। दूत केकरा कहल जाइ छै यौ? दूत समधिया के ने, एकरा समधिया ने के समाध लऽ कऽ आबय वाला के की कहल जाइ ने? पहिलुका समय में की कहै? समधिया एलो हन रे, देखी के छियै, कोन गाँव के एलो हन, गडेगा के कि गंगदाहा के कि नारायण ढोट के कि मधुबन के छियौ, बाज अरगा कोन गाँव के? नहि, दूत केकरा कहल जाइ छै? समधिया के। समाध लऽ कऽ नहि पहिले जाइ छै। अखन छै अहाँके फोन मोबाइल जेबीमे तुरन्ते फोन आबै छै, मुदा पहिलेके समयमे समाध लऽ कऽ एगो आदमी जाय, अहाँके पिताजीके तबियत खराब अछि, जइयौ ओतऽ, ई छी, ई छी, जे भी छी की। जेना अहाँ सबके पता छै, जेना अहाँ सबके हम समाद दऽ देलहुँ हन 9 मार्च कऽ निमंत्रण अछि कतऽ? अमतामे। खुशबू अथी निभा ओहि जगह, आ 13 मार्च कऽ अमतेमे खुशबू ओहि जगह। तऽ समधिया के भेलियै हम, समाद देवला के भेलहुँ हम। ठीक छै, किएकि निमंत्रण हमरा कहने रहए सर अहाँ समाज सबके कहि देबै। ठीक छै, तऽ 56 की भेल अहाँके ए, यानी कि समधिया। दूत केकरा कहल जाइ छै? समधिया के, यानी समाद पहुँचाबै वाला के। 57। लंक लग लेब, लंक लेब मुहावरा के अर्थ छै ने कि लंक लऽ कऽ भागि जेबै, यानी कि पहिले के एगो भाषा रहै मैथिली में लंक लेब, मतलब की होइ छै अहाँके भागी जाइ, यानी कि भागि जेबो। पहिले सब खेल सब ने कहै छै लड़े, लंक ले आ भागि जो, एहि शब्द के बेसी प्रयोग कयल जाय। तऽ लंक लेब के मुहावरा के अर्थ होत अहाँके भागि जायब। 57 के होत अहाँके बी। 58। टांग टाल मारब, टाल मारब मुहावरा के अर्थ अछि कते के? 58 के। बेसी तोलब, कम तोलब, बिना तोलने दऽ देब, एहिमे से किछु नहि। कते छै? 58। टाल मारब मुहावरा, टाल मतलब की? देखियौ बेसी तोलब ई तऽ हेबे नहि करत, बिना तोलने दऽ देब। नहि कम तोलबियो नहि हैत, एहिमे से किछो नहि। ध्यान देबै, टाल मार के ले ने, ओनाहिते लऽ जो ने, की तोलबै फलबै, आ लऽ जो, उठा कऽ लऽ जो, नहि बिना तोलने दऽ देब। 58 की भऽ जेतै अहाँके सी। नहि टाल मारब, जेना कोनो सामान रखल छै तऽ तोल दियौ ने, की तोलबै, जो ने, विश्वास नहि छौ हमरा पर, लऽ जो, अरे पूरल हेतौ, वजन कम नहि हेतौ, लऽ जो उठा कऽ, तऽ बिना तोलने दऽ देब। यानी कि 58 की भऽ जेतै अहाँके सी। 59, घर दही तऽ बाहर दही, यानी कि घरमे अहाँ खा कऽ जेबै ने तऽ बाहरोमे अहाँके अनेको प्रकारके भोजन भेटत। भूखले जेबै, सोचबै कतहु जाइ छी, ओहि गाँव अरगा जा रहल छी, आ जा रहल छी अमता भोज छी, निभाउ जगह निमंत्रण छै, पता चलल कि अहाँके चाहियो नहि भेटत की। एहि दुआरे घरसँ खा कऽ जाउ, ताहिके बाद जाकऽ अमतामे अहाँके भोजन भेटत, नहि तऽ नहि भेटत। घर दही तऽ बाहरो दही, अपना रहला पर आनो मानत की, अपना रहला पर आनो मानत, यानी कि अहाँ खा कऽ जेबै तऽ दोसरो के कहत हँ खा लिअ ने सर जी, खा ले हौ, खा ले हौ कृष्णा, खा ले हौ विक्रम की शंकर, नहि तऽ पुछबो नहि करत। 60, दुनू हाथ लड्डू लोककृत, यानी कि लाभे लाभ, दुनू हाथ में लड्डुए छौ तोरा, ले एनहु से लड्डू ओनहु से लड्डू, यानी कि लाभे लाभ। 61, हाथ कंगनक आरसी लोकोकित मेडिकल स्थान में की हेतै? 61 नंबर के पढ़ल लिखल लेल फारसी की, हाथ कंगन के आरसी की आ पढ़ल लिखल लेल फारसी की। देखियौ कते बढ़िया लाइन छै, हाथ कंगन के आरसी की, देखियौ कते बढ़िया लाइन छै, हाथ कंगन के आरसी की आ ई लाइन भऽ जेतै एहिमे पढ़ल लिखल लेल फारसी की, तऽ 61 की भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै। घरक भेदिया मार नहि मारबै यार, ये देखो 62 नंबर क्वेश्चन छै अहाँके, माताक, माता के भाई के की कहबै, यानी कि अहाँके माँ के जे भाई छी, अहाँके मम्मी के जे भाई, ओकरा की कहबै? मामा कहबै। की कहबै? मामे ने कहबै, पित्ती मौसा थोड़े के कहबै, पिसी थोड़े के कहबै। की काजल, इने जे मौसा मारि देम अहाँ, बुझलियै काजल, याद रखम, मौसा नहि मारब अहाँ, मौसा अहाँके मौसा रहै छै बेसी ध्यानसँ, मौसा नहि। तऽ माता के भाई की कहल जाइ छै? तऽ अहाँके मामा। ठीक छै। 63, पाठ्यांश में मिसेज खन्ना के पात्र छथिन। 63 नंबर के अहाँके टोडेटिकलक जात के, पाठ्यांश में मिसेज खन्ना कई पाठ के छियै, तऽ अहाँके टोडेटिकलक जात के, यानी ए भऽ जायत। 64, रागिनी के छोट बहिन के नाम की है? रागिनी के छोट बहिनक नाम की छल? क्वेश्चन नंबर 64, तऽ ध्यान देबै, रागिनी के छोट बहिन के नाम रहे अहाँके सुरेखा। कथी? सुरेखा। 65, दीनानाथक पत्नी के नाम छलनि। 65 नंबर, दीनानाथक पत्नी के नाम की रहे? तऽ शीला। की रहे? शीला। 66 नंबर, प्रतिनिधि कथा संग्रह कृति अछि। प्रतिनिधि कथा संग्रह कृति अछि केकर? ललित के, राजकुमार चौधरी के, भागेंद्र झा के, गोविंद दास के। 66 के होतै अहाँके ए ललितक। केकर? ललितक। 67, लंदनक आत्मा कहल जाइत अछि। लंदन के आत्मा पिकेडली की, लंदनक आत्मा जे छै अहाँके केकरा? पिकेडली के कहल जाइ छै। कतऽ? पिकेडली के। याद लेखक सब जाइ छै एखन ट्रेन में ठुसि ठुसि कऽ देखै लेल। क्रिसमस, क्रिसमस पर्व मनाओल जाइत अछि। क्रिसमस पर्व जे छै मनाओल जाइ छै कोन, ई कोन धर्म के छियै? तऽ ईसाईक के, यानी जेना हिन्दू धर्म में हिन्दू में की सब मनाओल जाइ छै, जेना दुर्गा पूजा, बिहार में छठि, की सब छै ने हिन्दू के पर्व सब, रामनवमी, दीपावली, ओनाहिते क्रिसमस पर्व जे छै विशेष कऽ ईसाई धर्म के लोग मनाबै छै। जेना अहाँके अपना हिन्दुस्तान भेल, हिन्दुस्तान में पंजाब शहर में, राजस्थान में, राजस्थान में कम, हरियाणा में, जतऽ अहाँके ईसाई सब छै। मुदा क्रिसमस पर्व जे छै अहाँके विशेष कऽ मनाओल जाइ छै कतऽ? इंग्लैंड में। 69 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, विष्णु के पर्यायवाची अछि चंद्रशेखर, पीताम्बर, गणपति या चंद्रमा। 69 के उत्तर होयत अहाँके बी, यानी कि पीताम्बर। 70, की साक्षी पूरा क्लास करबै कि नहि करबै? साक्षी मौसम अहाँ सब बढ़िआँ से पूरा क्लास कऽ लिअ ध्यानसँ, जते बच्चा सब छी। चंद्रमाक पर्यायवाची होइत अछि सुधांशु, पूर्णिमा, विभास या विकल्प। देखलहुँ साक्षी के मगर पूरा के पूरा बेचारी क्लास के, बहुत बढ़िआँ, बहुत मेहनती बच्चा छै साक्षी। चंद्रमाक पर्यायवाची होइत अछि 70 के, चंद्रमाक पर्यायवाची की होइ छै अहाँके? सुधांशु। ए की सुधांशु अहाँके नाम आबि गेल। मनोज, मिथुन की सुमन, सोनू। माथक उपरका भाग के कहल जाइत अछि, यानी माथ के उपरका भाग की कहल जाइ छै? चानी। कहै छै चानी फाड़ि देलक हमर। माथ के जे ने ऊपरका भौरा की कहल जाइ छै? चानी कहल जाइ छै। चानी याद रखम तऽ कथी? चानी चानी। देखियौ दूगो चानी छै, एगो इहो इहो चानी लिखल छै, मुदा की होत अहाँके ए वाला चानी मारब, गलती भऽ जायत। और सी वाला दीर्घ वाला नहि। परिणीता युवती के अर्थ अछि, परिणीता युवती के अर्थ अछि विवाहित स्त्री, कुमारी कन्या, विधवा स्त्री, एहिमे से कोनो नहि। तऽ 72 के भऽ जेतै अहाँके ए, विवाहित स्त्री। 73। आँखि शब्दक परिवाची अछि, आँखि शब्दक परिवाची अछि तऽ अहाँके चक्षु। कथी? चक्षु। तपस्या शब्दक समानार्थक अछि, तपस्या शब्द के समानार्थक हेतै साधना। कथी? साधना। 75। पढ़त शब्द के में प्रत्यय, पढ़त में प्रत्यय की हेतै? पढ़त अंत में की अबै छै? पढ़त में पढ़त अट की अबै छै? अत आबै छै ने, की हेतै अहाँके अत, पढ़त यानी ए भऽ जायत। 76। कहैत शब्द में प्रत्यय होइत अछि, कहैत में प्रत्यय होइत अछि, कहैत 76 में कहैत तऽ एत आबै छै यानी बी भऽ जायत अहाँके। 77। मेघ शब्दक विशेषण अछि, मेघ शब्दक विशेषण अछि मेघौन। कथी? मेघौन यानी बी भऽ जायत। 78। अकाज शब्द में उपसर्ग अछि, अकाज में अ उपसर्ग हेतै की? अ। निकम्मा में उपसर्ग तऽ निकम्मा में नी हर्ष वाला है ना, नी की छै अहाँके उपसर्ग छै, निकम्मा में ई नी की छै अहाँके उपसर्ग छै। 80। अपमान में विशेषण अछि, कितना नंबर? 80। अपमान में अपमानित विशेषण के अहाँ अपमान के विशेषण अपमानित। 81। आराधना शब्द के विशेषण होइत अछि, कथी? आराधना के होइ छै अहाँके आराध्य यानी ए भऽ जायत। 82। बहिनक बेटा के कहल जाइत अछि, बहिनक बेटा के भागिन कहल जाइ छै की? भगिना, हमर भगिना। 83। मायक पेट से जन्मल संतान के कहल जाइत अछि सहोदर। मायक पेट से जेना अहाँके अपन भाय हैत ओकरा की कहू ने, सहोदरा हमर छै, हमर सहोदर भाय, हमर सहोदर बहिन। 83 के भऽ जेतै अहाँके ए। 84। उत्पत्ति के आधार पर शब्दक भेद होइत अछि, उत्पत्ति के आधार पर शब्द के 4 गो भेद होइ छै, क्या कहियौ? 4 गो याद रखब। 84 के भऽ जेतै अहाँके सी। अग्नि शब्द अछि, अग्नि शब्द अछि तऽ अहाँके तत्सम। कथी अछि? तत्सम। 86। लोटा शब्द अछि, 86 नंबर लोटा, 86 के लोटा शब्द अछि तऽ 86 के भऽ जेतै अहाँके ए, देशज। कथी? देशज। 87। मुन्नी शब्द के संधि विच्छेद अछि, मुन्नी 87 के मुन्नीस के होतै मुन्नी प्लस इस यानी कि मुनि धन इस यानी कि ए भऽ जायत। 88। राजा प्लस इंद्र शब्द के संधि अछि, राजा प्लस इंद्र के संधि के होतै अहाँके राजेंद्र यानी ए भऽ जायत। क वर्णक उच्चारण स्थान 89 के क वर्णक उच्चारण स्थान अछि अहाँके कंठ। कथी? कंठ। प वर्णक उच्चारण स्थान अछि प, 90 के अहाँके ओष्ठ। कथी? ओष्ठ। याद रखम आदित्य आर्ट्स क्लास जिनका ऑफलाइन क्लास करबाक अछि जानते छी हम जे छी अहाँके नित्य दिन क्लास लै छी, रोज सुबह अहाँके क्लास 12 के जे नया बैच स्टार्ट अछि 7 बजे से लऽ कऽ अहाँके 10 बजे तक, ठीक ने। और याद रखम स्वयं हम अपने रहै छी क्लास करैके लेल और टीम अछि, याद रखम। चरण कमल समासक उदाहरण अछि, चरण कमल समासक उदाहरण अछि, याद रखम। एने जे श्याम सर अपने नहि छथिन, श्याम सर अब अपने आबि गेल छथिन ट्रांसफर भऽ कऽ एहि जगह, तऽ प्रेजेंट हम रहै छी, याद रखम। तऽ क्लास हम नित्य दिन लै छी, जे नया बैच जिनका भी ज्वाइन करबाक अछि आरामसँ आउ बहेरी और क्लास ज्वाइन करू, ऑफलाइन क्लास करू आर्ट्स के सब विषय के। एड्रेस जानते छी ने, मिथिला रसोई के सामने में कर्पूर चौक बहेरी दरभंगा, +2 या ने शांति नायक ओहि जगह। चरण कमल समास उदाहरण अछि 91 के, तऽ 99 की भऽ जेतै अहाँके एक कर्मधारय समास। 92 त्रिभुज उदाहरण अछि, बहुव्रीहि तऽ नहिए हैत, द्वंद्व हेबे नहि करत, अविभाव हेबे नहि करत, कि कर्मधारियो नहि हैत, कि त्रिभुज जाहिमे संख्या हेतै, जानै छी कोन समास होइ छै? तऽ द्विगु समास। त्रि मतलब की छै? त्रि मतलब संख्या नहि जगह छै, यानी 3 संख्या। जखनी संख्यावाचक शब्द आबि रहल छै ओतऽ की हेतै? द्विगु समास। परंतु एहिमे बहुव्रीहि छै, उदाहरणमे द्वंद्व छै, अव्ययीभाव छै, कर्मधारय छै, यानी कि चारू ऑप्शन की छै अहाँके गलत छै, ठीक छै। एहिमे कोनो नहि हैत, याद रखम। एहिमे ऑप्शने नहि देल यऽ। 92 के हेतै कोन? तऽ दिगु हेतै। आगे 93, तिरु कथाक पात्र अछि। 93, तिरु कथाक पात्र अछि तऽ अहाँके ललका पाग के। 93, बहुआसनी शब्दक अर्थ होइत अछि। 94 के बहुआसनी शब्दक अर्थ होइत अछि तऽ अहाँ घरक पुतोह, यानी बी भऽ जायत। 95, राधाकान्त पति छलाह। राधाकान्त, 95 के राधाकान्त पति छलाह तऽ 95 के अहाँके बी, तीरू के पति रहै। के? तीरू के। 96, नचारी गीतमे भगवानक नाम लेल जाइत अछि। नचारी गीतमे कोन भगवानके नाम लेल जाइ छै? अहाँ सब तऽ जानते छी, बतैयौ फटाफट। 96 के महादेव के, भोलेनाथ के, शिव शंकर के, है ने? जय जय महादेव। सब बच्चा के एग्जाम बढ़िया से जी। हाँ, 97, मैथिली साहित्यक इतिहास रचना अछि। मैथिली साहित्यक इतिहास रचना अछि 97 के तऽ दुर्गानाथ झा श्रीश, यानी ए उत्तर भऽ जायत। कहियौ ए। 98, हाथी दाँत के पात्र अछि। बिजली देवी, राधाकान्त, कामाख्या देवी, झिंगुरनाथ झा। तऽ 98 के उत्तर भऽ जायत अहाँके ए, बिजली देवी। की एहन रहै बिजली देवी? नेताजी के गलत काम हरदम साथ दे। वैजयंती कविता संग्रह छै। वैजयंती, याद रखबै बढ़िया से। वैजयंती कविता संग्रह अछि प्रबोध नारायण सिंह के, आरसी प्रसाद सिंह के, गोविंद झा के, मार्कंडेय प्रवासी के। तऽ 99 की भऽ अहाँके एक, प्रबोध नारायण सिंह के। आब चल 100 नंबर, मनमोहन झाक रचना अछि। बाबी, रूना, ओवरलोड या अधोगति। अंतिम क्वेश्चन, तऽ 100 की भऽ अहाँके बी, यानी कि रूना। देखियौ, अहाँ सबके 100 क्वेश्चन करवा देलहुँ। ई अछि पार्ट 1। आँय, एहिमे 100 क्वेश्चन भेल ने? एना कऽ अहाँके हम 3 गो पार्ट लऽ कऽ आबि रहल छी। तीनू पार्ट देख लिअ, अहाँके पूरा 100 के 100 मिल जायत। ठीक छै? आओर जे अगर अहाँ सब वीडियो देखियौ, नेक्स्ट पार्ट तभी आयत जे सब अहाँ नया सब छी, चैनल सब्सक्राइब करबै तऽ सब्सक्राइब करबै। ठीक छै? 20,000 सब्सक्राइबर भऽ जायत, फेर अहाँके नेक्स्ट पार्ट बस तुरंत अपलोड कऽ देब। फटाफट अहाँ सब की करू? चैनल सब्सक्राइब करू। 20,000 टारगेट अछि। 20,000 फटाफट की करू अहाँके सब्सक्राइबर पुराउ। ठीक छै? अहाँ सबसँ दक्षिणाके तौर पर हम सब्सक्राइब करै लए कहै छी आओर वीडियो पसन्द आयल तऽ लाइक जरूर कऽ दू। ई अहाँके वीडियो हम धन्यवाद। अहाँ सब देखियौ, ताहिके बाद अहाँके मोस्ट वी I question लऽ कऽ आबि रहल छी। मुदा सब्सक्राइब तऽ केना नहि भूलियौ, सब्सक्राइब फटाफट अहाँ सब कऽ दियौ। ठीक छै? तऽ नेक्स्ट चैप्टर लऽ कऽ, यानी कि नेक्स्ट पार्ट एहिके दोसर पार्ट लऽ कऽ आबि रहल छी। 3 गो पार्ट देखबै, तीनू पार्ट देख लेबै, अहाँके पूरा के पूरा 100 के 100 मिल जायत। ठीक छै? तऽ आबै छी नेक्स्ट पार्ट लऽ कऽ। एहि पार्टके अथी समाप्त कऽ रहल छी।